ए सखी कथी कही हुनका इला से हमरो जिंदगी में एलै बहार सखिया के सखी। हाँ तो किया नहीं तू बाहर, तोरा जीवन साथी जे निमन मिल गेलो जिंदगी में। ओ किया ने अपने कोनो हम कम चीज हमरा खराब मिलता है। एगो हम छियै गई फोफी आय साक जितना आदमी छोबरा सब जो कॉलेज में। हाँ। आ लाइन मारतो आ देखी ना देखो मुंह नहीं मारता कान कान मारता मुंह। लेकिन हमर के देखे छी ना आय कते नीक है, हमर के देख के त कते लड़कियां मरे छै उनका पीछे। बताओ आ? तोहर जे हो से पूर्णिमा के चांद के तरह लगे छै, खूबसूरत दूध के लेखन उज्जर। अच्छा सुन ना फूफी। हाँ कहलो अते रुक, अते रुक, लेट हो रहली कॉलेज के, चल ना। आगे देर किया होते जब पहुंचावे ला उ छै तो देर किया होता, ओ सब दिन पहुंचावे बिसर गेल हिए। बिसर गेल तो हम जाने छे, तो तोरा नहीं ले जतौ गए, हमरा थोड़ा ही ले जतै जीजाजी गए। हम कहबे हमरा छोड़ दिया जाके इनके पहुंचा दिए दायरानी के। के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। की जनाब एक पर एकटा फ्री है की? जी जरूर की लजा के जीजाजी देख के हवा निकल गेल के? अरे हमर हवा किया निकलत, हमर टायर के हवा निकल गेल है। नहीं नहीं अखनी ऐसे त अहाँ के हवा निकले, अब बुझियो हमरा दीदी से शादी करबे त केना हेत यो? अरे केहन बात करै छी, एक साथ दुनू के झेल सकै छी। दुनू के एगो त पारे नहीं लगता, दू दू गो के झेल लै छी। देखियो कन ज्यादा कहियो अपना सहेली के कम बजेले। सही त कहै छै। हां डर के मारे हवा निकल जाइत रहै छै हिनकर। अरे एहन बात नहीं छै। की बात त आय ल जवा के ये? नहीं हमरा लिए अहे ठीक छी। हैयो त हम अहाँ के जीजाजी बनाबै ले चाहै छी। की विचार बैठू? बैसू न त। सिन्नी भे सब खेते में है के जाति घिना देलक हन, आ जइहा पकड़ लेबै त टांग हाथ छोड़ा देबै हो। जते बुझ रहल या से सरवा सब एते गाछी वृक्ष ये आ से न जाय सरवा। अरे तोरी के हां हां ई छौरी सब कर रहल है, कते घुमै छै सब के चिन्है छियौ आ सौंसे बजे सरवा सब पारक बना लेलक हन। रे सरवा रे इएह सब होइ छै रे सरवा, सब के चिन्है छियौ आ छौरी सब देखी जाइ छै पढ़ै ले लाइन अथी करैया आ गार्जियन सबके ठकि रहल छै हम पढ़ै ला जाइ छी, ई पढ़तै की लफागिरी करै ला आबि जाइया। ए छौरी हे इएह जाइ छी पढ़ै ला गे। हमरा की भेल कला हल्ला केने छ? अखने जे प्यार करबिही दुनू छौरी भाई के एक पर किया सबसे गुंडिया कर सूट सब कर पिया पेन रही है आ सबसे गुंडी है। देखा के हमरे के नजर ही गए, हमरा कहै के देखी तो केहन एकर पिंगली बुढ़बा से नहीं जाए कहां से चले ले। बाप रे बाप कखनो कखनो से निकलै छी खाली छौरिए के आ छौरे के देखैत रहै छी, अखन मुंह घुमबैया सबके जाके कहै छियौ आ तब पता चलतौ तोरा सबके पढ़ाई लिखाई नहीं तोरा सबके छोड़ा देलको त फेन कथी ले कहि देबै के बाप के भाई शादी कऽ दै ले जा देबै के याद आबि रहल छौ शादी करै ले। बाप रे बाप एहने देख जा रहल छियौ हम तब पता चलतौ तोरा सबके। कहाँ से बुढ़बा आबि गेलै यार बीच में? अपना सब त देखली कतो कोई छेबो नहीं करे के। से कहाँ से बुढ़बा आबि गेलै? आ इतना का के हिना घर में कते बात सुना देलकै यार। कहीं घर ले जाके ऐसे पहले कि और कोई देखे। चलो जल्दी चलै छी। बैसू बैठ गए घुस के बैठ। आ बाप रे बाप एते मोटायल है जे देखियो टायर के चक्का ए अथी नहीं कर नौटंकी पहले ई नौटंकी बात नहीं छै। चलो देखू ढोराय बाबू, अरे लेनी देनी के समय छै आ लेन देन के कोनो अंत नहीं छै। हम तो इएह कहै ला चाहब कि दुनू गोरा के बात विचार तऽ बनिए गेल छै, कहुना कऽ के हमरा बेटी के उतरिम कऽ दिअ। देखू चुनाला अहाँ जे कहि रहल छियै बात हम बुझि रहल छी, लेकिन जहाँ तक अहाँ लड़का जो इंजीनियर लेबै तो ओहि हिसाब से अहाँके दिए पड़त ना अहाँके दान दहेज। हाँ। ई तऽ समाज में ई बात चलि रहलै हन। से तऽ सही बात, से तऽ सही बात। अरे हमहूँ कहाँ पाछा हटै छी, हमहूँ तऽ जे सकरता है से देबे करब। ताहि दुआरे कहलहुँ कि 5 लाख रुपैआ कोनो ज्यादा नहि कहलहुँ, कियाकि लड़का इंजीनियर छै, ओहि हिसाब से तऽ अहाँके दिअ पड़तै ने। सही बात कहलहुँ, सही बात कहलहुँ। एक मिनट कनि कनि पुतोह से कनि विचार कऽ लै छी। आ से विचार कऽ लिअ, ओहिके हमरा आपत्ति नहि कनिया यऽ। यमरा देखियौ, अहाँ तऽ हमर पुतोह छी आ पुतोह बेटिए दाखिल होइ छै। से तऽ सही बात कहै छथिन। कोनो जे काज हम करब ओ तऽ अहें आर से पूछि के करब। हाँ। किया तऽ दोसर तेसर कोइ या नहि हमरा घरमे, एगो अहाँ छी। कोना कऽ कऽ हमर बेटीके बियाह हेतै ओ तऽ अहाँ सब ने विचार करबै। आँय। बाबूजी कहलियनि लड़का वाला जे 5 लाख रुपया मांगे छनि, हाँ। 2.5 लाख में नहीं बात करतै? देखियौ मानथुन, उ मानथुन। 5 लाख रुपया कहि रहल छथुन, 2.5 लाख कहबै तऽ मानथुन। ई एक बार बात करथिन ना। कनिया एक बेर अपने से कनि बात करी, बात करियौ अपने से। कहलियन हाँ। हमर ननद जे छथिन से पढ़ल लिखल छथिन और घर के सबटा काम काज जे भी हिनका कहथिन करेला सबटा कऽ देतन, और बढ़िया छन, सुशील छन, और कोनो ई सोचथिन कि दोसर लड़की जेना लाई लप्पा में रहे तेहन हमर ननद नहीं है। तऽ अहाँके ननद पढ़ल लिखल है, हमर लड़का पढ़ल लिखल नहीं आ छै। खूबसूरत भी बहुत है, बहुत सुंदर हमर ननद छथिन। अहाँ एक बार देखबै ना तऽ कहबै कि हाँ की लड़की है। अहाँ कह किया की चाहि रहल छी से कहू। हम कहै ला चाहै छी कि से ई 5 लाख रुपया जे मांगे छथिन, हाँ। 2.5 लाख में नहीं फाइनल करथिन। सही बात कहैया। सोचनीय वाला गप छै। देखू चुनालाल बाबू, हाँ। जौन लड़की अहाँके हमरा पसंद आबि जेतै है ना, तऽ ओहि हिसाब से जे है हम 9-6 कऽ कऽ जे है बात खत्म कऽ देबै। हाँ देखियौ 5 लाख कहलहुँ तऽ कोनो जे लकीर नहि खींच देलहुँ हम जे ओते लेबे टा करबै। नहीं नहीं, लड़की खाली सुंदर हेबाक चाही। एहन कोन देखियौ हमरे से मिस भऽ गेल, हमरे से मिस भऽ गेल। अरे हमरा पता छै लेकिन भूलि गेल छलहुँ बात के, से यहाँ आबै वाला छियै ताहि दुआरे चलि गेल छै कन पढ़ै लए। आबिते हेतु। गई फोफी गई, बड़ा तेज गाड़ी चलबै छै गई, हमरा तऽ करेजा निकल के हाथ में चलल चलो गई। गई तऽ कुछो नहीं, ओ तऽ तोरा द्वारा से न चलबै छलै हन। हाँ, जब हम दुनू के अकेले रहै छी तब तऽ इहो से फास्ट बड़ा मजा आबैत आइ रहै गे छै। फोफी, हाँ? तऽ काल्हि हेतौ ने गई? हाँ, काल्हि होय तो किया? आइ गे मोन बड़ा लागल मजा लगै छलै बाप रे, एहन एहन बात जे बोलै छलै, हँसते हँसते पेट में बगा लगै छलै। अच्छा ठीक हो, जो आब जाइ छियौ। नहीं, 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 चल घरे हमरा पहिले नाश्ता कर लिए तकर बाद तू जे अपना घरे, ठीक छै? नहि बुझै छी, हमरा ना घर पर बहुत डांट मिल जाइत रहै, कहै एते लेट कत्ता कऽ देली। अरे कोई बात नहीं, नहीं सब दिन रहते आयो कनी से डांट सुन लिए। अरे चल ना यार। घराय बाबू नाश्ता कऽ ले। अखन नाश्ता पानी बाद में, बाद में हेतै। दाई, कहलो ई भौजी के संग में छै? अरे अहाँ के लड़का वाला देखे ला अयलक हँ। लड़का वाला? हाँ, हमरा आब देखा। अहूँ के बियाह शादी भऽ जायत, आब अहूँ अपना सासुर बसब। भौजी आइ की बात कर रहल छै? अरे हमरा कुछ पता नहीं और हमरा ई लड़का वाला देख आयल छथिन। अहाँ एते जगह छै किया? अरे कम से कम कतो भी रिश्ता फाइनल करे त हमरा से पूछ त लीते ना। आय कहलहुँ हमर बचिया चलि एलै हँ तब देखे सुन के आब जा। हाँ कोनो दिक्कत नहीं। अरे एलिए हन त देखे लेबै ना। हाँ। आय? की कहै छी? आइ गे तू तऽ कहली कि हम ओकरा से बियाह करबै गई, आँय? और तोरा तऽ यहाँ लड़का वाला देखे आयलौ, आब की करबिही? गे बियाह बात तऽ हमरा में समझ नहीं आवे, घुस की नहीं समझ में आवे हम की करू नहीं करू। सुन ना, एना कर ना, तू अपना बाबू के सब बात बता दही ना। बाबू के? हाँ। ई समय सही नहीं छै बतावे खातिर कोनो भी बात, और ओने तो भी बाहर से आदमी आके आंगन में बैठल छै, आय हुनका सामने कोनो बात कहबे तऽ की लगतै? ई बात तो तू सही कहै छी। सुन ना, भौजी की बात बता दे ना। सही बात। रुक, भौजी के, भौजी, अखन चुप, अखन कोनो बात नहीं होते, अखन देखो कुटुम आले, अहाँ जल्दी से तैयार भ जाओ। लेकिन भौजी हमर बात तो सुनो। अरे हम कोनो बात अहाँ के नहीं सुनब, अहाँ तैयार हो। भौजी, हमर बात जरूरी छै। दाई कनी तैयार कऽ दियौ, तैयार कऽ दियौ। हम बाबूजी से पूछै छी। बाबूजी। हाँ, कन्या की कहलहुँ? कहलियनि लड़की के लऽ के आबै के छै। हाँ, तऽ लऽ के आबै के नहि छै, आँय, देखै नहि छियै बैठल छथुन। अच्छा ठीक छै, हम दाई के तैयार लाउ जल्दी लाउ। गे घुसकी, हम ओकरा की जवाब देबै? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल है। ई हमर देखा सुन। दाई कहलहुँ चलू बाबूजी बजाबै है। भौजी हमरा आ नहीं कहै छी अहाँ के जे जे लड़का वाला पूछत से से जवाब सही सही देबै। नहीं बियाह करवा के या। अरे चुपचाप से रहू ना, हर एक लड़की कहे के हमरा शादी नहीं करे के है। आँय? आ शादी करे के तो पूरे मन है अहाँ के, झूठ बात के एगो बहाना करे छी हमरा लग। कोनो बात नहीं छै। अरे बियाह शादी नहीं होते त केना होते, सारी जिंदगी अहाँ नहीं रे मेरा भाई हैं से कहू त हमर बच्चा छै दाय आब आ निके रहा दाय निके रहा, बैसा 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 बैसा। ढोढ़ाई बाबू केहन लागल हमर बचिया? चूनालाल बाबू अति सुंदर है अहाँ के बचिया, अति सुंदर। हमर बेटा और हिनकर जोड़ी त बुझो राम सिया के जोड़ी लगते जब विवाह हेतै त। त कुछ पूछबा के या त पूछ सकै छी। यो सरकार आब हिनका से हम की पूछबै, जखने हिनका हम सूरत देखलियै त बुझियौ कि जे है दंग भ गेलहुँ मने मने हम। जतेक अहाँ कहलियै ओहिसे ज्यादा छै बढ़िया। त की केना कहै छी आब कहू हमरा। यो चुनल बाबू आब कहब की अहाँ के, अहाँ जे अपने से हाथ उठा के दऽ देबै बस बुझियौ बात फाइनल। जाय हो जाय हो जाय हो जाय हो। लेकिन लड़की बड़ी बड़ सुंदर है, बड़ सुंदर है, देखते मात्र बुझियौ कि हमारे दिल में गई। अच्छा कुछ पूछबाक हो गई है, कुछ पूछबाक या त पूछ सकै छी बेही चक। यौ हमर सरकार, बेटी जवाब दै ला तैयार। की पूछबै आय, आब त हिनका कुछ कहियो नहीं सकै छी ना कुछ बतियाओ सकै छी। नहीं नहीं लेकिन नहीं एकटा बात हम पूछबै। आ जे जे बात पूछबाक या पूछ सकै। बुच्ची कहलहुँ कि आइ विवाह से अहाँ खुश छियै? बोलियो ना दाई, कुछ पूछ रहल छथिन। की हम कहिए, की कहिए एकरा हम? आइ के अभी कथी कहबी तो कह देबी कि हमनी शादी करब। हमर त मन करे कह देखियो बात सब। नहीं फिर नहीं ये अहाँ सब की खुसर फुसर करै छी? ना कुछ नहीं। अरे दाई जे पूछ रहल से अरे बाजू ना, अखन एहि दुआरे पूछ रहल छी। शादी में देखियौ रिश्ता जे होइ छै जे आदमी झाड़ि बहार के करै छै का, हाँ हाँ एकदम एकदम। कोनो तरह के दिक्कत या मन में त उ खुलि के कहि सकै छी अखने, है ना? बाद में अगर कोनो तरह के बात हेतै त फेर दिक्कत भऽ जेतै ना, ताहि दुआरे पूछ रहल छी। ढोढ़ाई विवाह बाबू से खुश छियै? केहन बात अहाँ पूछ रहल छियै? अरे लड़का या लड़का रहै चाहे लड़की रहै, अरे जकर बियाह हेतै ओकरा से जे अहाँ पूछबै कि बियाह से खुश छियै त किनो बता सकैया, किनो ने बता से सकैया। तऽ सहिए कहै छै का। आ उहो हमर बेटी अहाँके कोना बता देत? हमरा सामने में तऽ हमर बेटी मूड़ी उठा के तऽ बजबे नहीं करैया। अहाँ तऽ कने तो कुटुम छियै तऽ यहाँ सामने में केना के की बाजि सकैया? चुनल बाबू हाँ। हम तऽ कहलहुँ कि जे शादी काल्हि करब से आइए करवा दियौ, बढ़िया रहतै। अरे हम तऽ उएह चाहै छी, तब तऽ बढ़िए बात है ना। तऽ अहूँ अपन हमरा बेटी के तऽ देखे लेलियै। हाँ तऽ जे जेना हेतै पंडीजी से दिन तकबा के अपन हमरा कहब तऽ ओहि दिन के हम तैयारी कऽ के राखबै। बाबूजी कहलियन दाई के लऽ जइयन घर में। लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ लऽ जाउ। ठीक छै चलू दाई। जाउ जाउ। ठीक छै चुनल बाबू हम जाइ छी आ पंडीजी से जे दिन देखा कऽ हाँ। अहाँके दिन के बारे में कहि देब। हाँ हाँ तब ना हमहूँ तैयारी करबै। हाँ। देखियौ हमहूँ कोनो बेटा वाला चलै नहीं छी। छी, बेटी वाला छी। राम राम। राम राम राम। चलै छी। चलो गल्लो तऽ मिल लिअ। चलो आब तऽ अपना दुनू गोटा समधी समधी भऽ गेलियै। हाँ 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 तें दुआरे ने गला में गला मिललहुँ हन कि आब तऽ रिश्ता बनि गेलै। हाँ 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 जा रहल छी जाओ। आ बहुत जल्दी अहाँके जे दिन दिअ लए आयब। हाँ हाँ फोन कऽ देब। ठीक ठीक हाँ ठीक। आ पहुँचब तऽ फोन करब से हम पहुँच गेलहुँ। जय माँ भगवती, जय माँ भगवती। जेहने ताकै छलहुँ अपना बेटीके लेल घर बर, ओहने हमरा बेटीके लेल मिल गेल, मिल गेल। नहीं तऽ हम चिंतित में छलहुँ कि कोना हेतै हमर बेटीके विवाह, कोना हेतै हमर बेटीके विवाह। हे माँ भगवती अहाँ उद्धार कऽ देलहुँ हमरा। केकर फोन आबि गेलै? फोफी, फोफी के फोन। हेलो। हाँ हेलो सुनू ना, अहाँ से किछु बात करबाके छल हमरा, बहुत जरूरी बात छै। की बात भेल, एते घबरायल किया छी? केना नहीं घबरा, पता या लड़का वाला हमरा देखे ले आयल छलै हन। हाँ और बस नहीं तो फिर हमार घर के सब लोग मिलकर चाहे शादी ब्याह कऽ के एकर घर से एकर निक मतलब सासुर विदा कर दो, लेकिन हम ही शादी करऽ नहीं चाहे छी, कियाकि हम तो अहाँ से प्रेम करै छी ना, और शादी करबै हम तो सिर्फ और सिर्फ अहीं से और केकरो से नहीं। ताहि दुआरे हम घबरायल छी एते, हमरा बहुते डर भऽ रहल यऽ कि कहीं हम अहाँ से दूर नहीं भऽ जाउ। देखू हम कतौ नहि शादी कर सकै छी। हम शादी करबै तऽ अहीँसँ शादी करबै। आब अहाँ कहू कि हम की करू। देखू, जब अहाँके बाबूजी चाहै है कि अहाँके बियाह करी तऽ कऽ लिअ शादी। ओनाहितो देखै छियै हम कमाइ खटाइ छियै ने, हम कतऽ लऽ जायब, कतऽ रखब? पढ़े लिखेवला लड़का छिकन। आ ओनाहितो घरमे हम ककरो कहनहु नहि छी अहाँके बारेमे। गार्जियन सबके पता चलतै तऽ फेर ओ सब की करतै? हमरा एक्सेप्ट करतै आ नहि हमरा घरमे टपे देतै। तऽ हम की करबै, कतऽ लऽ जायब अहाँके? से सब हम किछु नहि जानी। अहाँ जतऽ राखब, जेना राखब, जाहि हालमे राखब, हम रहै लए तैयार छियै। लेकिन रहब तऽ हम अहीं साथे, अहीं साथे शादी कऽ कऽ अहीं साथे रहब, चाहे जेना राखू अहाँ। देखू, अहाँ हमर बात नहि समझि रहल छी आ नहि अहाँ हमर मजबूरी समझि रहल छी कि हम की कहै लए चाहै छी अहाँके। देखू, हम किछु नहि जानै लए चाहै छी। चलू अपना दुनू गोटे भाइके बियाह कऽ लै छी। हाँ, भाइके, तब दुनू गोटे एक साथ रहबै। और बात रहलै पैसा कौड़ीके, तऽ भाभीवला गौर गहना जे है ओ गौर गहना हम लऽ लेबै। हाँ, और भाभीवला किछु पैसा रखल छै, ओहो पैसा लऽ कऽ सबटा लऽ कऽ हम आबै छी आ दुनू गोटे ओतऽ सब भागि चलै छी। अच्छा ठीक छै, अहाँके जे विचार, अहाँके इच्छा है जब चलैके तऽ ठीक छै, हम तैयार छी। अहाँ आउ, हम इंतजार करै छी अहाँके। ठीक है, हम घरसँ निकलि कऽ जल्दी आबै छी। ठीक ठीक ठीक। देखियौ झुनालाल भाई, हम अहाँके पास एहि दुआरे एलहुँ कि अपना बचियाके विवाह करऽ ला जा रहल छी, तऽ किछु अहाँ मदद करितहुँ तऽ बढ़िआँ रहितै। किया तऽ बुझिते छियै बेटीके विवाहमे कते खर्चा होइ छै। देखियौ, खर्चा तऽ होइ छै। एगो बात कहू चुनालाल बाबू? की कहू ने। अहाँके बेटीके देखलहुँ, खूब छौड़ा सब जे हाँ हाँ ई करै छलै, किताब लऽ के सरिया के मोहार पर सेहोमे। की कहै छी सरकार, इएह चिंता से हम चाहै छी सबेर सकाल अपना बेटीके विवाह कऽ कऽ फ्री भऽ जाय, नहि तऽ दिन समय खराब छै। ताहि दुआरे हम चाहै छी कि कहुनो कऽ कऽ जाइत अपन लगा दी आ अपन विवाह कऽ कऽ अपन हमहूँ फ्री भऽ जाय। तऽ और बढ़िआँ बात यऽ, जते जल्दी कऽ देबै शादी विवाह सएहमे प्रतिष्ठा बचत अहाँके। हँ, जेहन समय देखलहुँ हन करैत बेटीके, ओहो देखतियै तऽ भाइ ओहि कालमे दिमाग खराब भऽ जेतै। की करबै सरकार, की करबै, जुगे समय तेहन चलि एलै। आ झूठेके कहै छै हम पढ़बै छी। हम तऽ चाहै छलहुँ कि अखन पढ़ा लिखाके कनि बढ़िआँ स्तर तक पहुँचा दैतियै, कोनो नौकरी चाकरी दिया दैतियै। 2-4 साल नहियो बियाह करितहुँ बेटीके तऽ चलितै, लेकिन इएह 3 समय देखैत देखैत हुए अपना बेटीके रिश्ता फाइनल केलहुँ हन। पढ़त की यौ, पढ़ै लए जाइए आ झूठेके हाँ हाँ ई भरि दिन उम्हरे टाइम पास कऽ लैए। तेँ ने हम अपना बेटीके विवाह कराबऽ जा रहल छी इएह आरके डर से। बढ़िआँ सोच यऽ। तऽ ताहि दुआरे सरकार है बेटीके बियाहमे कम से कम 50,000 रुपैआके मदद करब अहाँ। से तऽ हम करब, जते हमरा जुटत तते हम मदद अहाँके करब, ओहि पीछे हम पीछे नहि हटब। हँ हँ, इएह हम इएह आस लऽ कऽ आयल छलहुँ अहाँ ने, किया तऽ देखबे करै छी। चलै छी तऽ हम। ठीक छै, ठीक छै, चलै छी। ओनाहितो बहुत सामान सब ओरियाबैके है ने, कुटुमो आबै वाला छथुन आइ कुटुम दिन दै आबै लए। वाला यऽ? हँ। चलू भगवान दया से नीक बात यऽ से भने आबि गेल। दिन दै लए एतै, ताहि दुआरे एम्हरो व्यवस्था कुछ करै पड़त हमरा। हँ, चलै से तऽ छी। बात करैये पड़त अहाँके। हँ हँ हँ, चलै छी। बाप रे भाइ, तेहन समय भऽ गेलै हन, गार्जियनो सब ने जल्दी बुझैत रहै छै, आ दोसर कोइ कहलक आ तब अथी भेल चाँकि देलक। एहि सब दुआरे एखुनका युगमे जल्दी लोक जते से जल्दी शादी कऽ दै छै आ झूठेके लोक पढ़बै छै। बेटीके पढ़नाइ लोक नीक बुझै छै तऽ खराबो बनै छै। जते बजे पढ़ै नहि छै ताहिसँ बेसी प्रतिष्ठो गिरा दै छै। आ सबसँ बेसी पढ़ले लिखल लड़की सब एखुनका युगमे आ खराब होइ छै। आ मूर्खोके भी बिगाड़ै छै इएह सब। मोबाइल लऽ लेलक, कहलक हम मोबाइलसँ पढ़ै छी। बुझलियै, मोबाइलसँ की पढ़बही तू, आ दोसरे टर्म रहै छौ तोरा सबके। ए बाबू छियौ, यौ चुआनल बाबू। इधर लड़का के बाबूजी एलखिन हँ, कहलियनि कि बैसत आबते होथिन बाबूजी। कहाँ गेलखुन से? गेलखिन हँ, कोनो काज से गेलखिन हँ। बुझियौ। कहलियनि हुनका हम चाय तऽ पानि लाबै छियनि। छोड़ू, गर्मी में की चाय पान लबै छी? अरे हम तऽ ये- डोराय बाबू नमस्कार, नमस्कार। नमस्कार सरकार, नमस्कार। अपने चलि एलियै? कतऽ चलि गेल रहियै अहाँ? किस काजे से गेल छलहुँ, की कहै छी ढोराय बाबू? जहिया से यहाँ गेलियै बात गिदाय गिदाय लड़का वाला आयल छै, बुझ पर है कि दिन देले आयल होते। आय, अब हम की करिए, केना के घर से निकलिए? कहो तो हमरा घर से निकल के जाए के या, क्या कि मंगला हमर इंतजार करते करत होते होता। हाँ, बाबूजी हमर शादी ला पैसा रखने छै, ओ पैसा लऽ लै छी, कियाकि मंगला के पास तऽ पैसा नहि छै। आ भौजाइ वाला गहना वाला सब लऽ लै छियै। हाँ, आ सबटा चीज लऽ कऽ आ बैग लऽ कऽ हम साइडे साइडे निकलि जेबै। साइडे साइडे पहिले सब कुछ धऽ लै छी हम। ओ चुअनलाल बाबू, हाँ कहियो, विवाह के जे दिन जे बढ़िया पकड़ायल हन। बढ़िया दिन छै। हाँ हाँ। अरे क्या तारीख के विवाह? अरे 25 के मटकोर। हाँ। आ 26 के बियाह। वाह वाह, बढ़िया दिन छै दिन का। ई पकड़ू। गे दाय, गे दाय, हमर दाय के बियाह होतै तऽ हम बहुत सुंदर लहंगा लेबै आ लहंगा पहन के हम नाच करबै, कते मजा एतै। ई लिया, मिठाई के डब्बा लिया। ला। आ मुंह मीठ करो। अरे मुंह मीठा करबे करबै। जे अहाँके दान दहेज के बारे में बात विचार भेल छलै, ओहो हम चाहै छी कहलियनि आइये दऽ कऽ बाबूजी। पूरे भऽ जाय। बाबूजी, आँय। ई खुशखबरी दाय के दियै यै? अरे दाइयो के दऽ एबै, लेकिन कहलहुँ कि हाँ? एने एने। कथी? तिलक ले, तिलक ले जे रुपैआ रखने छलियै, हाँ। ओ रुपैआ लऽ के जाउ, दहिए के अपन फ्रीए भऽ जायब ना। से तऽ सही बात कहलखिन। घर में कते दिन ओते रुपैआ रखबै? हाँ। ताहि दुआरे दहिए के फ्री भऽ जायब। लाउ तऽ। अच्छा ठीक छै, हम लाबै छी। लिअ, मिठाई के डिब्बो लऽ जाउ। लिअ, जाउ। चुअनलाल बाबू। हाँ हाँ। अरे हम तऽ कहलहुँ जे मरबे पर सबटा दऽ दे तिलक नहीं के नहीं नहीं पैसा। सरकार, देखियो देखियो, बहुत सारा रुपैआ है कल। अब कते दिन हम घर में राखिए? आय बुझे नहीं छै, दिन समय खराब छै। दाय के दाय, पैसा वाला बैग हम टेबुल पर रखले छलिए है, आ नहीं पैसा वाला बैग छै, नहीं घर में फोफी दाय छै। हम केना बाबूजी के कहिए? बाबूजी ओतऽ कुटुम के पास बैठल छथिन आ कोनो बात नहीं बजबै तऽ बाबूजी के केना पता चलतै? बाबूजी के कहे पड़तै, अगर नहीं कहबै तऽ बाबूजी के नहीं विश्वास हेतै। बाबूजी, बाबूजी। की बात भऽ गेलै? किया कनिया बाजार आबै छी? कनि एक मिनट, आबै छी। आबू जल्दी। की बात कनिया? बाबूजी। की कह? पैसा के बैग जे ई मांगे छलखिन ना, हाँ। से पैसा के बैग नहीं छै। नहीं छै? नहीं। अरे ओना कऽ कऽ हम व्यवस्था कऽ कऽ पैसा रखने छलियै, आ अहाँके हाथ में देलहुँ, कहलहुँ घर में राखै लए, आ तब पैसा वाला बैग कतऽ अरे चलि तऽ गेल? घरे में ना हम देलियै, हम वन में तऽ नहीं धैलियै। अब पैसा गेलै तऽ गेलै कतऽ? लेकिन एगो बात, फोफियो दाय तऽ घर में नहीं छथिन। फोफियो दाय नहीं छै घर में? नहीं। ई बात की बाजि रहल छी? हाँ बाबूजी, फोफी दाय नहीं है घर में। जखन अपना सब बात करे छलियै तखन फोफी दाय घरे में छलै है। अखन जे गेलियै तऽ ना पैसा वाला बैग छै, ने फोफी दाय छथिन। अब हम करू तऽ करू की? हे भगवान, आंगन में कुटुम्ब बैसल या आ पैसा दै के समय छलै, हाँ, आ से देखक ने पैसा वाला बैग छै, ने हमर फोफी बेटी छै। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? यौ सरकार, यौ हमरा बहुते काम है यौ। बुझियौ बैसले रहबै अंगना में। एलहुँ सरकार, एलहुँ। कहलियै की ढोराय बाबू, हाँ, पाइ तऽ दैतहुँ अहाँके, लेकिन बात ई रहि गेलै, पैसा वाला बैग देने छलियै कनिया के राखै लए, कतौ अचानक रखा गेलै बमरतिया हाथे, अब मिल नहीं रहल छै। तऽ एना करू ने, आइ तऽ नहि दऽ पेलहुँ, काल्हि खुना हम अपने अहाँके घर पर पहुँचा दे पाइ। अरे कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, अहाँ खुद लऽ के चलो हमरा घर पर। हाँ, हम अपने पहुँचायब अहाँके घर पर पैसा लऽ के। ठीक है ठीक है, हम चलै छी का। ठीक छै, ठीक छै। चलै छी, राम राम। प्रणाम प्रणाम प्रणाम। चलै छी। ठीक छै, ठीक। ई घर में की भऽ रहल छै? की भऽ रहल छै? कन्या, आँय। कन्या, कहलहुँ फोफी दाय कतऽ गेलै? कतऽ गेलै फोफी बेटी हमर? बाबूजी, हमरा फोफी दाय कोनो बात नहीं बतेलखिन हँ, कतऽ गेलखिन नहीं गेलखिन हमरा कोनो बात नहीं। अरे यहाँ के तऽ कहि के गेल है। अरे हमरा नहीं कहि के गेलखिन, अगर कहि के गेल रहती रहे हिनका जरूर हम कहितियन रह। आखिर अहाँ के नहीं कहि के गेल, हमरा नहीं कोनो बात कहलक, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? आँय, गेलै तऽ गेलै कतऽ? हमरा कुछ एना करू, नहीं पता लगे अपने नहीं। गाँव घर में पता लगो तो कतऽ है, कतऽ या ककरा आंगन में बैसल या। अच्छा ठीक छै बाबूजी, हमहूँ एम्हर खोजि हम रहल छी। खोजला। हमहूँ खोजि रहल छी कतौ, हमहूँ पता लगा रहल छी आखिर हमर फोफी बेटी कतऽ गेल, पता लगा रहल छी। की मौसम में या खुशकी दाय, कहलहुँ कि हम अहीं एतऽ जा रहल छली। की बात हो जी? कहलहुँ कि फोफी कतऽ छै? अहीं के सबटा बात मालूम है फोफी के बारे में। अहीं के मालूम है? हाँ। की बात मालूम है हमरा? दाय झूठ नहीं बाजू, अरे वो अहाँ के बेस्ट फ्रेंड छला का, अहाँ के हर एक बात शेयर करत होत अहाँ के साथ। ई बात तो सही है, वो हमर सहेली छले, हमरा हर बात कहै छले। अब बताइए हम सब की करिए, सगरो खोज रहे कतौ नहीं मिल रहे। गांव घर के तते वातावरण खराब हो रहले हन, नहीं जान आगे की हेतै। बाल बच्चा सब मोबाइल लऽ ले है, मोबाइल पे बाप रे तते बिगड़ गेल हन। बा लड़का तऽ लड़का लड़कियो बाप रे बाप गार्जियन तनको ध्यान नहि दै छै। अरे गार्जियन की ध्यान देते बाल बच्चा पर? गार्जियन तो सोचे है कि बाल बच्चा के पढ़ा लिखा के कोनो नीक लोक बनाबी, लेकिन बाले बच्चा तेहनु दंड में भ जाय छै कि my बाप के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब। बउआ मनसुखा की भेलो एते घबरायल किया छ? की कहियो बउआ, बड़ा कठिन से अपना बेटी के रिश्ता लगेलो। अच्छा। एते तक कि सबटा बात विचार भ गेल। अरे दिनो तारीख सबटा पड़ गेल छले, 25 के मटकोर आ 26 के विवाह। अच्छा। आ से देखी बउआ, आइ पाइ दे के समय छल हमरा। हाँ। लड़का वाला के। हाँ। आ से देखी ने घर में पाइ देखे छी आ नहीं हमरा अपना घर में बेटी के देखे छी। हाँ। अरे गाँव घर में केकरा केकरा अंगना घर में नहीं ताकलो अपना बेटी के, केकरा केकरा से नहीं पुछलहुँ, केकरा दूरा दरवाजा नहीं खोजलहुँ अपना बेटी के, लेकिन कतौ नहीं भेटल। की कहै छै कहाँ चलि गेलै कोनो पता नहीं चलै। कक्का अरे अंगना घर में रहता गाँव में रहता तहन ना भेटता। अरे तोरा बेटी के तो हम देखलिया। देखलिए? हाँ, एगो छोरा साथे मोटरसाइकिल पे बैठल आ पीठ पे बैग लेने आ बड़ी स्पीड में भागल जायत। एना नहीं भागे जेना लड़का लड़की जे भागे है तेना स्पीड में भागल जायत। हे भगवान, ई की हम सुन रहल छी? यानी कि हमर बेटी कोनो लड़का साथे भागि गेलै? बुझक अब हम कुटुम्ब के की जवाब देबै? एक नंबर के चुनालाल जे फरोड निकलल। आय बुझक त क्या फरोड आदमी निकललै का? कहलकै जे पैसा लऽ के यहाँ के घरे पर हम पहुँच जायब आ से पाइ लऽ के नहि पहुँचलै। आय जब ई फरोड आदमी निकललै तऽ ओकर बेटी केहन होतै? वो बुझाय फरोडे हेतै। आय बुझक हमने सोचने छली कि हमर अरे अहाँ चुनालाल के पुतोह भेलियै ना? हाँ। कहाँ गेल चुनालाल? कहाँ गेल? हमरा घर में तो अपने दूसरे टेंशन चल रहा है। ये टेंशन की चले? यहाँ के ससुर सी नंबर के फरोड है। आय हमरा ठगि लेलक, कहलक कि हम पाइ लऽ के अबै छी अहाँ के घर पर आ से एखन तक पाइ लऽ के नहि पहुँचल हनका। ई कोन बात भेलियै? की करतै, अपने घर दुआर के टेंशन लेके मरि रहल छी हम सब और ई पाइ के बात करै छथिन। रे तऽ यहाँ के टेंशन है, हमरा टेंशन नहीं है। हमहूँ बेटा के विवाह के लेल जे है ना तऽ फिर पिहानी सब खिलेलहुँ। भाई बाबू कथी के हुज्जत यौ? यौ सरकार हुज्जत कथी के रहतै? हाँ। चूनालाल के बेटी से हमरा बेटा के विवाह लागल छै, बुझलियै? की कनिया अहाँ छुपबै छियै? ननैर भागि गेल आ तब छुपा रहल छियै ना? बाप रे बा, आय एहि कनिया के ननद भागि गेलै, यानी जे लड़की से शादी होए वाला छलै से लड़की भागि गेलै। हाँ यौ, ई छुपा रहल यऽ। नहीं, ऐसन कोनो बात नहीं छै, झूठ बाजै छथिन। हम झूठ बाजै छियै? आ पाइ लऽ के गड्डी फरार भेल यऽ ने। बाप रे बाप, ई तऽ बर्बाद भऽ गेलहुँ हम, बर्बाद भऽ गेलहुँ। आय आ तब पर ओ जे हम जे अहाँके कते नाता पिहानी खिला देलियै। आय अब की करथिन? अब की हेतै? अब की होतै? आय झोरा बाबू अतऽ अपने कहलहुँ घरे पर चलू ना, घरे पर बात घर पर कतऽ लऽ जाब अहाँ? आय अहाँ फरोड निकलि गेलहुँ, यहाँ के बेटियो फरोड निकलि गेल। आय आइयो गोबदी छली मारने यहाँ गोबदी, जब अतऽ एहन तरह के बात भऽ गेलै तऽ आय किया ने खोलि के कहलहुँ जे एहन तरह के दिन है यहाँ के राति है। अरे गुब्दी नहीं मारले छलखिन। अब अही कहियो जेकर बेटी भाग जेतै उ ढंढोरा पिटले घुरतै कि हमर बेटी भाग गेलक है? अरे गुब्दी एहि दुआरे माने रहै कि चुपे चुपे विवाह शादी कऽ के बेटी के नेहा। चुनालाल बाबू ओहि समय में कहै छलू अना अहाँके बेटी करैया तऽ विश्वास नहि होइ छलै। आब कते प्रतिष्ठा बनि गेल अहाँके? हाँ झोझो चाटू प्रतिष्ठा के। देखियो जब बाल बच्चा एहि तरह के बात कऽ दे तऽ बाप माय के मूड़ी झुका के चलिए पड़ै छै। अरे केकर my बाप चाहे छै कि हमर बाल बच्चा एहि तरह के काज करे, एहि तरह के काज करे? अरे हर my बाप चाहे कि हमर बाल बच्चा कोनो नीक काज करे जैसे बाप माय के इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा बढ़ल रहते। अलहुआ जाहि जर बच्चा बचा के रखब। आय अहाँके तऽ अथिये नहीं है जे बाल बच्चा के समेट के रखब। आय बुझौ तऽ हम की जवाब देबै कर कुटुम्ब के? अते नाता पे खिलाइए रिश्तेदार में से की जवाब देबै? देखू ढोरा बाबू, जे भेलै से भेलै, अब ओहि बात के बिसरि जाओ। यौ केना बिसरि जाओ? अतऽ बाजा वाला के बियाना पड़ल है, गाड़ी वाला के बियाना पड़ल है, कपड़ा लत्ता कते खरीदा गेलै। आँय अहाँ कहै छी बिसरि जाओ, अते रुपया खरीदे वाला के देतै हमरा? के देतै यौ? की कहै छी सरकार, हमरा तऽ अपने बेटी नाक कान कटा के चलि गेल तऽ हम की कऽ सकै छी? की कऽ सकै छी अहाँ कहू ने? की कऽ सकै छी? अहाँ पर तऽ हम पंचायती बैठायब, पंचायती बैठायब अहाँ पर। छोड़ब नहीं अहाँके जान, छोड़ब नहीं। यौ चुनालाल बाबू, पंचायती बैसायत ओहिसँ प्रतिष्ठा बनत। हाँ बाप रे बाप, दोसर गाँव से आबि के एहि गाँव में पंचायती बैसेतै तऽ बड़ नीक लागत। हाँ हे भगवान, केहन हमर बेटी निकलि गेल। एहि लोक के सामने मुड़ी उठा के नहीं चलि पाबै छी, तेहन काज कऽ देलक हमर बेटी। आ कुटुम 10टा बात कहि के चलि गेल। जे कुटुम एते मान सम्मान देने चल, आ इज्जत प्रतिष्ठा सबटा मिटा के चलि गेल, मिटा के चलि गेल। सब हमरा बेटी के कारण भेल, बेटी के कारण भेल। लेकिन जे केला से केला, नीक काज नहीं केला बेटी हमर, नीक काज नहीं केला। एक साल में 14 गो सौरी हमरा गाँव से भागि गेलै हन, आ 7 गो भाई के निपता छै आ 7 गो मरल छै। आ से बहिन के तेहन गाँव में हो गेलै विकलाल रूप से, हे भगवान, एहन हवा के बेचाइ से भऽ जाइ छै। अरे तुरी के ई कानि रहल छै, की भेलौ? ए बाज ने, देखहक देखहक, बाजबो न करै छै। अरे तुरी के ई तब के चुनालाल के बेटी छै। बाप रे बाप, ई 1 साल पर एलै हन। कतऽ गेल छलही? आँय की गया काका, हम तो घर से सब बात सबके बातचीत काट के हम लागल शादी के छोड़ के मंगला साथे भाग गेली। अरे तुरी के मंगला साथे? जब तक हमरा पास 3 लाख रुपया रहे तो वैसे खल के पिल के साइस मौज खेल के, जखने वो पैसा खत्म भ गेलै तखने हमरा धक्का मार के भगा देला। भटकैत भटकैत हम आबि गेली। ई बड नीक करलही, पाइ कनि लऽ के तऽ भागि गेलही, आ पाइ सधलौ आ तऽ फेर एलही हन my बाप लग। आँय बाप तऽ भैया मरि रहल छौ। आँय बाबू केहन बीमार पड़ल छौ से नहि के छौ कि नहि छौ वस्तु से नहि के, बाबू केहन टेंशन से भैया अथी भऽ रहल छौ। हे भगवान, हमरा बाप रे बाप, एहन हम देखै छलहुँ एहन चुनालाल के बेटी हैत। बड नीक केलही। आँय काका हमरा तऽ आब समझ अरे नहीं तुरी आबै। के अखना तऽ देखै छियै पेट में बच्चा। बाप रे बाप, नाक कान कटा देलक हन, नाक कान कटा देलक हन। वएह तो समझ में नहीं आवे कि एहि अवस्था में हम कहाँ जाओ, कहाँ जाओ। बाप रे बाप, एहन नहि हम बुझै छलियै चुनालाल के बेटी हेतै, आ से नाक कान कटा देलकै। राम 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 राम, बाप रे बाप। हे भगवान, की करू हम, की करू, कहाँ जाओ? जब हाथ तक आबि गेल छै तऽ एक बेर हम घर जाके देखै छी आखिर हमर बाबू भौजी सब सब कोई केना छै। हाथ पैर जोड़ कऽ हुनका सबसे माफी मांगबै, हाथ पैर जोड़ कऽ। अरे दवाई तो हिनका खियाइए देलियन हँ, धीरे धीरे दुख न ठीक होता। ई तो चिंता फिकिर क क के देह में दुख पैदा केलखिन हँ। आँय गेमा के तो गेले उ दो धोचिया 3 लाख रुपया घर से लऽ के आ ऐश करैत होते, ऐश के जिंदगी बिताबैत होते। आँय एको रत्ती सोचलकै कि हमरा जाय से हमरा बाप के भौजाई के भाई के की हैत, किछु नहीं सोचलकै आ उड़हर गेलै छौड़ा लऽ के। लेकिन ओकरा नीक नहीं होते, नीक नहीं होते बाबूजी। जते ऐश मौज केलिए। आब की भऽ गेल? नहीं छोड़ा रखलक, भगा देलक। आँय? कनिया। हाँ। कनिया के कहि रहल या? हिनकर फोफी दाई अयलन हँ ढीर पेट करा के, पेट में बच्चा छन हिनकर बेटी के। उ कथी ले या? उ कथी ले या? एते नहीं ओकरा भगाओ, भगाओ ओतऽ नहीं से। बस्ती नहीं। नहीं, ओकरा भगाओ। हमरा नजर के सामने कहियो नहीं आवेला, हमरा नजर के सामने कहियो नहीं आवेला। हम मर जाब तो हमरा पास में नहीं रहत। ओकरा भगाओ, भगाओ ओकरा। यहाँ धोती सब का करबै, यहाँ धोती सब का करबै। ई सोचे है कि ना बाप रहे ना भाई रहे ना कोई रहे, मुंह देखावे लाली कथी लाली हमरा घर में? हमरा माफ कर दिया दादी। गलती अहाँके कथी है? गलती कथी है? अगर एते सोचती रह ना तो एहन करम नहीं करती रह। बाबू बाबू बस एक बार माफ कर दा, आई के बाद यार कोई गलती नहीं करबो बाबू। हमरा रह दे घर में, कहाँ जाए हम, कहाँ जाए? कनिया, कनिया के सुनै छी? की सुनै छी? ओकरा मूड़ी पकड़ के धक्का मार के बाहर। ओए सुनू, बाबू बाबू कथी करै छियै? बाबू बाबू हिये हम नहीं रखै ला तैयार छी, अहाँके हम रखै ला तैयार नहीं छी। भागू एतऽ से, खबरदार जे हमरा अंगना में टपली अहाँ। कहि दै छी जे जे पैर आइली से पैरे चल जाओ ओहे छौड़ा लग, आ ओहे छौड़ा के कहबै हर चीज करत। हमरा घर में अहाँके लेल जगह नहीं है, अहाँके लेल बाप भाई भौजाई सब मरि गेल। अस्थिर रहथिन, अस्थिर रहथिन। नहीं कोनो। अरे जखैते जखैते औरत लक्ष्मण रेखा पार कऽ दै छै ना घर से, तखैते मर्यादा सब खत्म भऽ जाइ छै, सब खत्म भऽ जाइ छै। सब्सक्राइबर बाबू, अरे जेहन करम के लिए हम ओहन फल मिलले। जे पाप हम के लिए ओकरे प्रायश्चित कर रहल छी। माँ बाप भाई भौजाई सबके बात काट कर एक लड़का पे भरोसा कर का पूरा संसार छोड़ कर गेली, लेकिन वो लड़का हमरा कहीं के नहीं छोड़ला, कहीं के नहीं। ताहि दुआरे हाथ जोड़ के सब दीदी बहन से कह रहल छी कि जेहन गलती हम केलहुँ हन ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब, कियाकि माँ बाप ना बाल बच्चा के बहुत उम्मीद से पोसे पाले छै, बहुत उम्मीद लगेने रहे छै कि हमर बाल बच्चा पढ़त लिखत आगे बढ़त, आगे जाकर हमर नाम रोशन करत। और जब वह बाल बच्चा एहि तरह के काम कर ले छै ना तो बाप मथर के मान मर्यादा सब मिट्टी में मिल जाए छै, कहीं के नहीं रहे छै। ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब, कहियो नहीं।